ते नहीं होई। भौजी हाँ बउआ की बात खाना साना बनलै कि नहीं कनिया बनबै है हमरा थोड़बे बनबऽ पड़ै है कनिया बनबै है हाँ। चलू बढ़िया बात है रुकू ना बउआ हाँ। ये कनिया हाँ ये कप चाय बनाबऽ छोटका बाबू चाय के छोड़ू ना हम भौकाल के आयल छली खोजे लागी खेत चलती कहाँ है घरे ओतऽ ओनिए गेलैया नहि भेटल कहाँ भेटलै ग देखै छियै एको रत्ती काम पर ध्यान नहि रहै बड़ टेंशन होइया बौआ ई आब की करबै भौजी आय भैया तऽ बाहर खटैया लेकिन की करबै सब चीज तऽ देखभाल तऽ हमरे करऽ पड़ै ने बैठू ना गै दैया हमर यहाँ के ये परिवार के प्रेम देख कऽ चोट लागि गेला लू बौआ लू। भौजी कहली चाय हाँ? नहीं पियब अभी हर खरे चाय पी के लिए आ बेसी जे पीबै तऽ गैस भऽ जेतै अच्छा ठीक है धरा के फेर मन में तकलीफ नहीं बा नहीं, चाय बा। नहीं पीलकै कभी एला ये अभी ते एली अरे कतऽ बौआ छी चौक पर चलि गेल छलियै चौक पछले चलि गेल अपना दुनू दिया दे के मेधा देख कऽ दुनिया जरै आँय अखनी एते वयस बीत गेल बेटी पुतोहु भेल आ अखन तक हमरा सबके चूल्ही अलग है मात्रे जमीन जथा खेत खरिहान सब सजिए साथ हाँ हाँ। जते सकै छी ओते करै छी आरो जे खेत है से तऽ बटैये लगा देली हाँ जाउ ना वो कर चल काल चल होती चल अब चल चल हाँ आरी पुत तैम दिया हाँ, आरियो पर माटी चढ़वा देबै चल होते गोदारि लऽ ले लाबा एतबे बनेने छला हाँ तो पी लू माइया हमरा घरवाला के नहीं अहाँ पढ़ेलियै नहीं लिखेलियै मूर्ख बना के राखि देने छी आ देखते छोटका बाबू के बेटा शहर ने पढ़ी है आय कनको नहीं सोचै छियै देख सोचऽ वाला बात नहीं सझिए साँझमे धिया पुता के पढ़ाइ रहै तोहर घरवाला ई अपने खटबानर भऽ गेलै ओते ठोठरी पकड़ि कऽ स्कूल भेजिए चलि जाय बंक मारि दी आ चलि जाय गाँजा पियऽ चलि जाय बीड़ी पियऽ बिगड़ल रहै बिगड़ि गेलै आ ओ पढ़ि लेलकै आब कथी कहै छै तो सैत के बाल बच्चा के सैत के तो मतार के काम होई है नहीं आय तो अहाँ के ध्यान दिया चाहिए नु सब पर ठीक है ठीक है बाबू बाबू क्यों नहीं घरे बाबू हो बाबू कहाँ क्यों हो घरे बाबू जा गोर लागै छी खुशी रह बुआ कभी एली गा या अभी एते छियै बैस बैस अरे बुआ हाँ बाबू बहुत दिन के बाद एला रहो तू एली का बोली कते खुशी छी हम हाँ से तऽ छी पढ़ाई लिखाई कते तक लाग गेलो गा बाबू पढ़ाई लिखाई हाँ प्लस टू हमर हाँ। क्लियर भऽ गेल क्लियर हो गेला हाँ। चल बढ़िया बात हो खुशी वाला बात है आ कहलियै कि बाबू हाँ एहिसँ आगू हमरा इंजीनियरिंग पढ़ैके है तो जा टेंशन कैला लै छी आय जते तू तू पढ़ पढ़बै लागी हम तैयारी छियौ पैसा बहुते लगतौ बाबू गधा कह के पैसा के लागि टेंशन केला कर छी आय रे हम तऽ किसान छियै भले हमरा लग पैसा कौड़ी नहीं रहो जमीन जथा तऽ है ने जमीन जथा बेच के तब तोरा पढ़ेबो लिखेबो तू टेंशन नहीं कर जते तक पढ़े के ओते पढ़ ठीक है बाबू लेकिन एडमिशन जल्दिए कराबऽ पड़तै से बात है ठीक है तू बैठ घर में हम अबै छी कनी भौजी लग से होते तू टेंशन नहीं कर खाना है खा लिए ते जल्दिए अइहऽ बहुत भौजी हाँ बौआ ये भौजी की कहू बड़ खुश छी आइ हम कथी लए ये हमर पुरा उठि के आबि गेलै गय दैया आबि गेलै हाँ प्लस टू पास कऽ लेलकै देखियौ कुल में एको गो तऽ पढ़ुआ निकललै हाँ आब की कहू भौजी हाँ सोचलकै छौड़ा इंजीनियर पढ़ाई पढ़ली अच्छा इंजीनियर बनबी बेटा के भौजी अभी की कहू हाथ में तऽ पैसा कौड़ी नहीं है हाँ। आ ओहिमे तऽ पैसा कौड़ी तऽ बहुते लगते हाँ से तऽ लोकके खर्चा लगबे करी हाँ। कहऽ की चाहै छी कह चाहै छी हे भौजी हाँ। देखू जते धन संपत्ति जते खेत पथार है सब तऽ भैये के नाम पर है हाँ। अभी तऽ आउस बंडा तऽ नहीं भेल है हाँ से तऽ नहि भेल है तऽ सोचलिए हम की ओहिमे से रामनारायण वाला है ने चारि कट्ठा हाँ। से बेच दै छियै आ हम अपना बेटा के नाम लिखा दै छियै अच्छा तऽ लू ना तऽ जे मन होइए से कऽ लू हाँ भौजी फाट बखरा में जे हैत से अहाँ कऽ लेब हेतै हम चाहै छियै आब खेत बेच देब ठीक है ठीक है ठीक है बहुते बढ़िया ये बात के छोड़ दे कते नीक ने माई आई ओकर बेटा त इंजीनियर बन जती आय आ हमर घर वाला आय हमर घर वाला कथी है बाजू ना मुंह नहीं बकार हवा आय सब दिन अबे उ बुढ़वा बन ठा आ खेत न ला जाय आ काम करबे भी हमरा घर वाला सा हम कथी करिए कहू ना कथी करिए हाँ। दिमाग नहीं हवे ओकर अथी आय बूढ़ भ गेली सब चीज त अहीं के हाथ में ह ओकरा बेटा के पढ़नाई लिखनाई बंद करवा दियो कहते भ गेल एहन बात नहि बाजा कनिया अगर अखनी मुँह से बजबै तऽ टोलबैया हमरा धूकत केना हम छोड़ा सकै छी ओकर पढ़ाइ कैला नहीं हाथ छोड़ा सकै छी से हमरा कहू तऽ आय केना छोड़ेबी वेहे तऽ केना बजबै मुँहसँ केना रोक कऽ जेबी कहू तऽ ओहि बन ढगना कका ल हाँ। कथी है कहू तऽ कथी ओकरा से कुछो तऽ है ओकरा नहि एगो खेत है आय हाँ। खेते है ने सब चीज तऽ अहीं के है ओकरो वाला खेत तऽ हमरे नाम पर है अहीं नाम पर है ने हाँ। तऽ दिमाग से काम लो ने बुढ़िया कहाँ किया दिमाग के अथी नहीं है अब हम कह दिली नहीं अहाँ के अब अहाँ सोचू कथी करब ये हाँ सुनै छियै कथी खाना बनि गेलै आउ ने खा लू ने एते सवेरे खतै ओ तऽ अन्हरिये रातिमे खाना बना दै छै ई एगो बात कहू हाँ माँ एक घंटा पहिने छलैए फोन कयने कहै छलियै अबै छी जरूरी बात बतियाके भैया बेटी चलि एली गाय हाँ, बौआ, अरे दैया, तोरे केना तकै छलियौ बौआ गे बौआ कथी भेल गे बेटी के बड़ टेंशन है गे अन्न घोटाइया कुछो भेलौ घर से कुछो नहीं हमरा एके गो भरोसा हमरा एगो बेटी छै तोरा पर भरोसा जमाई पर भरोसा दुनिया ककरो पर भरोसा नहीं कथी भेल खोल के कहू भौजी ना कुछो कहलक हुआ नहीं गए कोई ने कुछो कहलक संपत्ति हमर उठल पुठल में है हैं? की करू नहीं करू हम सोचलिए कथी बौआ गे रक्षा के लागी जाबत बाऊ अबै हो हाँ ताबत का तक संपत्ति हम सब जमाई के नाम पर करे चाहै छी हाँ अहाँके नाम पर रहत मेहमान तऽ हमरा भरोसा रहत जे हमर मेहमान नाम पर हैत जखनी कहबै तखनी फेर हम लऽ सकै छी नहि तऽ दियाद बाद ककरो कोइ नहि होइ है हाँ गै। कहीं हमरा बेच देलक ओ गंकी तकै है गै ठीके बात कहै छी नाम पकड़ दही ओहि लए रहतू नहि जमीन तऽ धायल रहतू बस आ हमरा सब वाला से संपत्ति थोड़बे ने कतौ उड़ि जायत बेटा, बेटा। अहाँ जहिया कहब तहिया अहाँके संपत्ति रिटर्न अहाँके नाम पर कऽ देब हाँ, जमाई बेटा में फर्क नहीं होई हाँ। अपना बेटा के नाम पर रहत कहीं ओहिमे से फाट लऽ लेत ताहि दुआरे हे मेहमान चलू अखिनते कऽ दै छी अरे जेबै हाँ तऽ कथी भऽ गेलै अखिनते चल दुनू गोटे हाँ। पट दबर लिख देबै कागज पत्र अनने छियै हाँ तऽ कथी कागज पत्र नहीं है हमरा लग हमरा लग सब संपत्ति के है ना हाँ कोई तऽ बात चलू नहीं चलू खाना खा लो ना तऽ ओते खा लेबै तऽ नहीं होतै माय गे लए बनल बनायल खा ले हाँ बस लगा लगा लो कतौ से परान लूटल भौजी कृष्णा नहीं छ घरे जा भौजी गुरा बुआ हाँ। निके रह कहिया एलिया अभी ते अइली ग ओ बैसू न केना छी ता ठीक छी बुआ पढ़ा लिखा केना चले है भौजी प्लस टू क्लियर भ गेलै हाँ। आब इंजीनियरिंग पढ़बै बाबू पैसा तुलियाबे हे इंजीनियर हाँ। कहली ग कृष्णा कतऽ गेल है कृष्णा से भेटे के छलै बुआ घरे में छलियो बोलाउ न कनी ये देखियो ना कुइरा बाबा आइल ह ये कतऽ छियै निकलियौ ना हाँ ए कथी है देखियो ना कुइरा बाबा आइल ए कुइरा रहो हाँ भैया केना छै ठीक छियै पढ़ाई लिखाई कृष्णा? बढ़िया चली हो ना अतऽ छी रे हाँ चल रे चली छी ए सुन ना। कुइरा हाँ भैया कहिया अयली रे आइए एलियै ग ए आइ अयली कहलियै कतऽ जाइ छह ऊ कनि रोड में काम कर छी ने लेबर में वही लागि एकरो कह अयलियै हेतेला तऽ जा तऽ जाइ छी अभी हमहूँ ओहो ठीक छै एहि छड़ा के बढ़िया है लेकिन पढ़ि लिख लेलके बढ़िया आदमी बनि जेतै एकर एकर काका के बेटा छलै ओ पढ़ के इंजीनियर बने वाला है आ एकरा ई लेबर सब में काम करी कथी करी हम सबके भाग भाग के बात हुई जाओ चल छोड़ कथी चल। करबी भाग आई काकी बोरका दबर काका हाँ कनिया कहलियै हाँ खाली कलकतिया वाली काकी घरे जाइ छथिन कि नहि वही बेमान घरे ओकरा घरे हम जाए ओकरा घर तऽ हम थूको फेंके ला नहीं जेबै कैला काका की बुझे है आय ओकर जते सारा धन संपत्ति छलै भैया के नाम पर छलै तऽ ओकरा रुआब चढ़ि गेल छलै आ तकर बाद अपना कथी के मेजबान के नाम पर कऽ देलकै पूरा धन संपत्ति ओहो तऽ बेईमाने है कोनो ढंग के नहीं ओकरा घरे मरियो जाओ कइटो जाओ अब हम दोबारा नहीं जाए वाला छी की कहिया कनिया पहिले मेल मिलाप छलै सब दिना हंसी खुशी जाइ छली लेकिन आब नहि भऽ गेलै ओकरा से मन भरि गेलै हमरा नु काका जाउ तऽ ठीक है हम जाइ छियै भाई जो केहन आदमी निकललै गा मनसा या मनसा एनिया ता जा घर लग अरे कथी हमरा गोर तो सब लगबे आ या फोन करै छै तऽ फोन नहि उठबै छै कथी भऽ गेल तोरा सबके मन अगर मे गै? फोन नहीं उठबै छियै नहि उठबै छै काम में बिजी रहै छी तोरा जकाँ फुर्सत में नहीं रहै छी हम तऽ आब कते बाजी दौड़ बढ़ा करू कह ने आ कथी कहे बाबू ओतऽ से खिसिया हे जे अपना नाम पर संपत्ति जे देने रहे कहि ना मेहमान के लिख देते गाय कोन संपत्ति गाय आगे तोरा सामने में ने लऽ गेल रहिया हैं गई केहन बात बजै छै केना तू मुंह उठा के एलिहे मांगे लागी कोन लाज एलिहे कही ता देख देख हमरा बीपी नहीं हाई कर कथी हमरा हाँ। सुन हाँ। चलू हमरा जरे आ हमर नाम कऽ दू हमर जमीन जे है से कोन जमीन हम जे कऽ देने छी हगना के डरे हगना फाँट नहीं लऽ लिए जमीन नहीं बेच देते चलते हगना पकेली वो जमीन आब कऽ दू भऽ गेलै आइ गाय तू ओहि लए केना लिखा पढ़ी में कहै छलिया बोलू हम दहेज में दै छियौ जमीन तऽ ओ दहेज के जमीन भऽ गेलौ ने गै झूठ बजलियै झूठ कहलियै कहबै जे ढौआ में बेचै छी तऽ एक मुठ्ठा लागत सुनो लिखा पढ़ी में हम कुछो नहीं जानी छी बुझली ना अहाँ ओ जमीन हमरा देली ओ जमीन आब हमर देली है राखऽ लए कहने रहियो बेटी हे गोर लगै छी हमर बेटा के जिंदगी ए चाउर दालि से राखे ला देबै हैं झूठ नहीं बाज ओहि लए लिखाल है सब कुछ बुझले गई दैया गई भाई मन में बेटी गई तोरा एही पेट से निकालने छियौ एको रत्ती दया तू बेईमान करे छै अखन तऽ हमरा नाम पर जमीन कऽ देले घर वाला के नाम पर आब खोजै छै जमीन तू कतऽ से दी कोन बात उनका ले बेईमान अपना सब कही बेईमान अपना सब कही गई दैया गई गई ऐसा निमन दिया दे रहत खा लेने आधा के हकदार त छल गे का करलो पे पड़ली बेटी जमाई पर भरोसा कैली वो बेईमान निकल बेसी ड्रामा नहीं करू आयल छी तऽ दू करो खाना खा लू आ निकलू एहि से हमरा खाइ के नहीं है हमर संपत्ति दऽ दे हमर संपत्ति दऽ दे रे बेईमान माँ अरे बेईमान माँ केहन भऽ गेलै रे बेईमान माँ मुंह सम्हार के बोलू अहाँ मुँह सम्हार कऽ हाँ, इज्जत जेना करै छै। हमरा साथे तो सब करै छै तेना तोरो भोग नहीं होत हे, कुछो अब भोग भोगे नहीं होत। जइबे तू एने से हाँ, निकल, हमरा अब घर से भोगे निकल। जइबे कहियो बेसी हल्ला नहीं कर हाँ, हमरा घर में। हल्ला नहीं देखी ता देखी ता जा, हमरा देखी तोरा ता से कोई मतलब भगवान नहीं है। देखै ऊपर का हाँ, देखै, ज्वाइंट ऊपर का। हई कुत्ता सरापला से कहूँ बैंक मार लिया कहाँ एकरा आब कहाँ जमीन दऽ दै छियै बड़ चिकन मुँह ही बनैया इनका बन कर तब न 2 बीघा है मतलब हाँ ओने बाप बाप डिरिए थे नहीं दिया के वहीं जो करोड़ों के संपत्ति एकरा दऽ दियौ हो बाप मर जाए हम टेंशन में हम माये माय भेलिए उ काम जे काम कहने छले से का नहीं भेल नहीं देलकै मुकर गेलै हमर बेटी जमाई मुकर गेलै कथी भेलौ तोरा सब तोरा बहू के वजह से तोर बहू सिखल कहो माय ये माय ये संपत्ति अंगना बांट लेत जब बेटी जमाई के नाम करू बौआ रे बौआ रे बौआ करोड़ों के संपत्ति हम जमाई के नाम कर लेली अपने नाम पर करवा लेना। हम नहीं करे ये कोई हम नहीं जाने छी कुछ हाँ? नहीं जाने ये पूरा ओ बाबू। मुकर गेले नहीं दैया दब रे दे अब बाबू बाबू हम हमार बैमन माँ हमार बैमन माँ जमाई पूरे संपत्ति बिरा देला नहीं करे अब हमर नाम ए, चुप हगना के बेटा नहीं पढ़े है तू सोचली नहीं पढ़ते देखिए पढ़े के नहीं पढ़े है तू सोचल ही सब संपत्ति अपना नाम पर हड़प ली अब बेटी जमाई के नाम पर कैले अब तोहर बेटियो जमाई बेईमान निकल गेलो जहन कैले तेहन पहले जेने अपने बेईमान चली तेरे बेटियो बेईमान निकल गेल एहन के साथ एहने होय है रे फालतू के बात सुनै छै बुझली कि नहीं चल सबको चल काकी अब कटोरा ला ले बा भीख मांग पुतोह के दऽ दे बा बेटो के दऽ दे अपनो ला ले चल चल सब एकरा वजह से एकरा वजह से आगे दिया तो चले ले एली ते तक कथी बाजी हम अब हम बर्बाद भेली ना तोरा दुनू के चक्कर में हम बर्बाद भऽ गेली ना जाइ छै अगना के गोर पकड़बै अगना के गोर पकड़बै अब तो कुछ